नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। आजुक संध्या अपने सबक समक्ष एकटा जानकारी लए के आयल छी। सरकारी राशि के मनमाना ढंग से निकासी कऽ के व्यय करे के आरोप में मधेपुर प्रखंड के 3टा पंचायत के मुखिया एवं पंचायत सचिव के विरुद्ध एफआईआर दर्ज करायल गेल अछि। डीएम मधुबनी के आदेशानुसार मधेपुर बीडीओ अर्चना कुमारी शनि दिन भेजा थाना में एफआईआर दर्ज करेलनि, जाहिमे रहुआ संग्राम पंचायत के मुखिया सुशीला देवी तथा पंचायत सचिव भरत ठाकुर एवं गढ़गांव पंचायत के मुखिया अंजय कुमार सिंह तथा तत्कालीन पंचायत सचिव सुशील कुमार मंडल के नामजद आरोपी बनायल गेल अछि। रहुआ संग्राम पंचायत में 4,15,000 तथा गढ़गांव पंचायत में 2,25,000 रुपया फर्जी तरीका से निकासी कयल लेल गेल अछि। ओतहि मधेपुर थाना में पक्षी पंचायत के मुखिया सदानंद सुमन तथा पंचायत सचिव राधेश्याम राय के विरुद्ध वीडियो एफआईआर दर्ज करौलनि। पक्षी पंचायत में 1,50,000 रुपया अवैध तरीका से निकासी कयल लेल गेल अछि। एफआईआर में कहल गेल अछि जे वित्तीय वर्ष 2020-2021 में 15म वित्त आयोग के टाइड एवं अनटाइड अनुदान के राशि ग्राम पंचायत सबके पीएफएमएस से भुगतान करबाक छल, जखन कि पंचायती राज मंत्रालय भारत सरकार के दिशा निर्देश के प्रतिकूल पंचायत सचिव और मुखिया द्वारा चेक तथा ड्राफ्ट के माध्यम से 1 अप्रैल 2021 के बाद निकासी कयल लेल गेल अछि। अपर मुख्य सचिव पंचायती राज विभाग पटना के निर्देशानुसार डीएम मधुबनी के आदेशानुसार वीडियो द्वारा एफआईआर दर्ज करायल गेल अछि। भेजा थाना अध्यक्ष मनोज कुमार मामला में त्वरित कार्रवाई करैत रहुआ संग्राम पंचायत के पंचायत सचिव भरत ठाकुर के गिरफ्तार कऽ लेलनि। ई गिरफ्तारी मधेपुर थाना के एसआई सुदर्शन राम एवं पुलिस बल के सहयोग से भेजा थानाध्यक्ष मनोज कुमार स्थानीय संगत चौक के निकट से भरत ठाकुर के निजी आवास से शनि दिन दोपहर केलनि। थानाध्यक्ष मनोज कुमार कहलनि जे गिरफ्तार पंचायत सचिव के न्यायिक हिरासत में शनि दिन अपराह्न में भेज देल गेल अछि। ओतहि अन्य आरोपी सबके गिरफ्तारी के लेल छापेमारी सेहो कयल जा रहल अछि। अलबत्ता जे भी हुआ, एहि कार्रवाई के बाद पंचायत प्रतिनिधि सब में हड़कंप मचि गेल अछि। एक बेर पुनः उपस्थित है अपने सबक समक्ष क्षेत्र भर के किछु नव जानकारी के संग। देखैत रही मिथिला 24/7।